नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। मधेश आंदोलन में घायल सबके आर्थिक सहयोग उपलब्ध करबाक प्रदेश नंबर 2 के मंत्री परिषद के निर्णय, घायल के प्रकृति देख कऽ सहयोग कयल जायत। विधेयक मस्यौदा सहजीकरण समिति सँ 13 टा विधेयक प्रदेश नंबर 2 के सरकार के हस्तांतरण कयल गेल। एसएससी परीक्षा फल में गंभीर त्रुटि, 2 दिन में ग्रेडिंग अंक में भिन्नता देखल गेल, त्रुटि सुधारल गेल बोर्ड के दावी। राजविराजक मेयर के विरोध मनोमानी क रहल कहि कऽ विपक्षी सब आंदोलन में उतरबाक केलक निर्णय। नेपाल पत्रकार महासंघ प्रदेश नंबर 2 के विस्तारित बैसार 8 बुंदे निर्णय करैत संपन्न, बजट में मीडिया विकासक लेल बजट छुटियाबऽ के मांग। आब समाचार विस्तार सँ। प्रदेश नंबर 2 सरकार मधेश आंदोलन के घायल सबके आर्थिक सहयोग उपलब्ध करबाक निर्णय केलक अछि। काल्हि बैसल मंत्री परिषद के बैसार मधेश आंदोलन के क्रम में घायल भेल सबके प्रकृति देख कऽ सहयोग उपलब्ध करबाक निर्णय केने सरकारक प्रवक्ता एवं आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय यादव बतौने छथि। तहिना कऽ कऽ मंत्री परिषद के बैसार प्रदेश के प्रशासकीय संरचना सुधार कर समिति समेत गठन केलक अछि। मुख्यमंत्री कार्यालयक प्रमुख सचिवक संयोजकत्व में गठित समिति में सब मंत्रालयक सचिव के पदेन सदस्य राखल गेल अछि। तहिना बैसार मुख्य न्यायाधिवक्ता कार्यालय सँ प्राप्त कानूनी सहायता, अधिकृत नियुक्ति तथा सेवा शर्त संबंधी निर्देशिका 2075 के समेत स्वीकृति प्रदान कयल गेल अछि। प्रदेश सभा में प्रदेश सरकार से प्रस्तुत राजस्व आ व्यय वार्षिक अनुमान ऊपर के दफावार परामर्श निरंतर जारी अछि। प्रदेश सरकार प्रदेश सभा में प्रस्तुत केने बजट ऊपर रवि दिन शुरू भेल परामर्श काल्हि सेहो जारी रहल छल। बैसार में करीब 10 टा सांसद सब धारणा रखने छलथि। प्रदेश सभा सदस्य सबक बचबाक क्रम बाँकी रहला सँ परामर्श के निरंतरता देल गेल अछि। रवि दिन सँ बैसार में प्रदेशक आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय यादव सरकार प्रदेश सभाक संचालन नियमावली 2075 के नियम 130 के उपनियम 2 बमोजिम सरकार सँ प्रस्तुत राजस्व आ व्यय के वार्षिक अनुमान ऊपर दफावार परामर्श शुरू कयल जेबाक प्रस्ताव केने छलथि। दफावार परामर्श मांग लैत सत्तासीन तथा विपक्षी दलक प्रदेश सभा सदस्य सब सरकार से प्रस्तुत अनुमानित आय व्यय जल्दबाजी में आनल गेल बतौने छथि। ओ सब बिना आधार आ प्राथमिकता आनल गेल ई बजट कार्यान्वयन होबऽ में आशा आशंका रहल समेत बतौने छथि। प्रदेश नम्बर 2 को नीति आयोगको गठन तथा कार्य सञ्चालन सम्बन्ध व्यवस्था गर्न बनेको विधेयक 2075 माथि विचार गरियोस् भन्ने प्रस्ताव प्रस्तुत गर्छ। बजेट चाहिँ पारदर्शी होस्। मान्यहरू कतिपय योभन्दा पहिला पनि हामीले हेरेका छौँ, मान्यहरूलाई दिएको बजेट आफ्नो ससुरालीबाट आएको दाइजो जस्तोको रूपमा चाहिँ बुझ्ने र खर्च आफ्नो हिसाबले जथाभावी गर्ने, बिल भरपाईहरू पेस गरिदिने त्यस्ता कामहरू गरेकै हो। बेसी वर्षा भऽ गेलै तऽ पूरे खेत खालिए रहि जाइ छै, ओहोमे किसानके घटे छै। तऽ किसानके लागि हमरा बुझा रहल है कि इंश्योरेंसके व्यवस्था होइतै तऽ बहुत बढ़िआँ होइतै। कैला तऽ किसानके ओ खेत खाली छै आ पूरे परतिए रहि गेल छै, कोनो ठाम ओ रोपै छै ओहिमे फड़बे नहि करै छै, विभिन्न किसिमके ओहि रोग फसाइत छै। संहिता संस्थागत करबाक आ स्थापित करबाक मुख्य एजेंडा सहित बनल सरकार संहिताक विषय में उचित बजट आनऽ नहि सकल बतौलक अछि। संगे काल्हि बैसार में मुख्यमंत्री लालबाबू राउत से प्रस्तुत प्रदेश नंबर 2 नीति आयोग के गठन तथा कार्य संचालन संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक 2075 ऊपर विचार कयल जाय प्रस्ताव सर्वसम्मत से पारित कयल गेल छल। बजट ऊपर के परामर्शक लेल आइ भिनसर 9 बजे से बैसार समेत बजाओल गेल अछि। प्रदेशक लेल आवश्यक कानून निर्माण कर सरकार गठन केने विधेयक मस्यौदा सहजीकरण समिति 13 टा विधेयक निर्माण क कऽ प्रदेश नंबर 2 के सरकार के हस्तांतरण केलक अछि। समितिक संयोजक एवं प्रदेश नंबर 2 के मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा मुख्यमंत्री लालबाबू राउत के काल्हि के विधेयक मस्यौदा सब काल्हि विधेयक मस्यौदा सब हस्तांतरण केने छथि। एहिसँ पहिने समिति बुझौने 8टा विधेयक में सँ 2टा प्रदेश सभा पारित क चुकल अछि। तहिना आओर 6टा विधेयक प्रदेश सभा में परामर्श के क्रम में रहल अछि। समिति काल्हि हस्तांतर केने विधेयक सब में लैंगिक तथा घरेलू हिंसा नियंत्रण करबाक संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक 2075, विद्युत प्राधिकरण के स्थापना व्यवस्था कर बनल विधेयक, प्रदेशीय व्यवस्था बमोजिम वन जंगल संरक्षण आ व्यवस्था कर बनल विधेयक, प्रदेश नंबर 2 गुट्ठी व्यवस्थापन विधेयक, प्रदेश नंबर 2 विश्वविद्यालय संबंधी व्यवस्था कर बनल एन, प्रदेश नंबर 2 फ्रीक्वेंसी मोडुलेशन एफएम रेडियो संचालन तथा नियमन कर बनल विधेयक, प्रदेश नंबर 2 के वैदेशिक रोजगार में जायवाला व्यक्ति सबक सामाजिक सुरक्षा संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक, प्रदेश नंबर 2 प्रदेश लोक सेवा आयोग कार्यविधि संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक, प्रदेश नंबर 2 शिक्षा एन प्रादेशिक प्रशासन लेल आवश्यक कर्मचारी भर्ना संबंधी विधेयक, गाँव सभा आ नगर सभा कानून निर्माण प्रक्रिया संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक, प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा सचिवालय संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक, प्रदेश प्राकृतिक प्रकोप व्यवस्थापन संबंधी विधेयक रहल अछि। एहिसँ पहिने प्रदेश सभा में दर्ता भेल विधेयक सब में मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के सेवा सुविधा विधेयक आ प्रदेश सभा पदाधिकारी तथा सदस्य सभक सेवा सुविधा संबंधी विधेयक पारित भऽ चुकल छथि। तहिना मुख्य न्यायाधिवक्ता काज कर्तव्य तथा अधिकार संबंधी विधेयक पारित भऽ चुकल अछि। एहन नीति आयोग के काज कर्तव्य तथा अधिकार संबंधी विधेयक, प्रदेश प्रहरी एन जिला नगर तथा गाँव सभा संचालन संबंधी कार्यविधि विधेयक लिखित प्रमाणीकरण संबंधी विधेयक, स्थानीयता पदाधिकारी तथा सदस्य सेवा सुविधा संबंधी विधेयक प्रदेश सभा में परामर्श के क्रम में अछि। संयुक्त राष्ट्र संघ के शांति स्थापना कार्य हेबाक उद्देश्य से उप महासचिव जीन पियर 3 दिन के भ्रमण के लेल आइ नेपाल आबऽ लागल छथि। उप महासचिव पियरे आइ काठमांडू आबऽ लागल नेपाल स्थित राष्ट्रसंघ के कार्यालय जनौलक अछि। काठमांडू के बसाई के क्रम में ओ प्रमुख दलक शीर्ष नेता, सैनिक आ प्रहरी के अधिकारी सब संग भेंटवार्ता कार्यक्रम करऽ के तय भेल अछि। ओहि क्रम में ओ शांति स्थापना क्षेत्र में संयुक्त राष्ट्र संघ चलौने पछिला कदम आ लेने निर्णय बारे जानकारी सेहो करौता। भेंटवार्ता के क्रम में ओ ललितपुर के पुलचौक स्थित राष्ट्रसंघ के कार्यालय में संचालित department of political affairs DPA के नेपाल सरकार बंद केने प्रति चाँख राख के अनुमान कयल गेल अछि। नेपाल के शांति प्रक्रिया के सघाव आयल अभिमन सेना समायोजन आ हथियार व्यवस्थापन के काम सम्पन्न कयला घुरलाक बाद किछु समय के लेल कहैत स्थापना कयल गेल डीपीए 7 वर्ष धरि सेहो नहि हटाओल गेल में अखन मंत्रिपरिषद के बैसार डीपीए के बंद करबाक निर्णय क चुकल अछि। डीपीए में कार्यरत किछु कर्मचारी सब अलगे तराई के वकालत करैत आयल सीके राउत प्रति सहानुभूति प्रति राखने सीके राउत के सहयोगी पश्चिमी दात्री निकाय संग अघोषित सहकार्य केने राजनीतिक गतिविधि में संलग्न भेल आरोप समेत लगैत आयल छल। उप महासचिव पीएलए नेपाल स्थित भारत, बांग्लादेश आ पाकिस्तान के सेहो भ्रमण करऽ के नेपाली स्थित राष्ट्रसंघ के कार्यालय जनौलक अछि। राष्ट्रसंघ विश्व के 14 स्थान में 91,000 शांति सेना परिचालन करैत आयल अछि। ताहि मध्य नेपाल, भारत आ बांग्लादेश, पाकिस्तान सेना के संख्या 1/3 अछि। आर्थिक वर्ष 2075-76 के बजट ऊपर के मंत्रालयगत परामर्श के क्रम में उठल प्रश्न सबके संबंधित मंत्री सब जवाब देबाक क्रम आइ से शुरू होबऽ लागल अछि। अर्थमंत्री संसद में प्रस्तुत केने बजट ऊपर सांसद सब धारणा राखऽ के अपन मंत्रालय के विषय में उठल प्रश्न के जवाब संबंधित मंत्रालय के देबाक समाधान अनुसार आइ से मंत्री सब जवाब देबऽ लागल छनि। पहिल दिन 7 मंत्री जवाब देबऽ के भेल अछि। संघीय संसद सचिवालय के अनुसार आइ संचार, खानेपानी, कृषि, कानून, पर्यटन, युवा तथा खेलकूद आ महिला बाल बालिका मंत्रालय अपन मंत्रालय के बजट ऊपर सांसद के उठल प्रश्न के जवाब देत। जवाब देबाक क्रम में 14 गते धरि चलऽवला संसद सचिवालय जनौलक अछि। अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा जेठ 15 गते बजट सार्वजनिक कयलाक बाद बजट ऊपर के परामर्श संसद में शुरू भेल छल। यो क्रम में सांसद सब बजट ऊपर प्रश्न उठौने छल। स्वयं सत्ता पक्ष के सांसद सब समेत बजट ऊपर असंतुष्टि जनबैत आयल जवाब मांगने छल। आब संबंधित मंत्री सब बजट ऊपर उठल प्रश्न के जवाब देलाक बाद बजट पारित करे के प्रक्रिया शुरू होयत। आबवाला आर्थिक वर्ष के बजट अखार मसांत भितरे पारित कर पड़बाक प्रावधान अछि। प्रतिनिधि सभा बैसार में ऊर्जा, जल स्रोत तथा सिंचाई मंत्रालय, गृह आ परराष्ट्र मंत्रालय में विनियोजित बजट ऊपर परामर्श भेल अछि। प्रतिनिधि सभा काल्हि बैसल बैसार में विनियोजित विधेयक ऊपर परामर्श में सहभागी भेल सांसद सब तराईक जिला में नदी नियंत्रणक लेल प्रभावकारी तटबंध बनाब, सेहो जिला में सिंचाई सुविधा पहुंचाब तथा शांति सुरक्षाक प्रभावकारी व्यवस्थापन में आवश्यक बजट विनियोजन कर माग केलक अछि। नेपाली कांग्रेसक सांसद देव प्रसाद तिमिल सिन्हा अपना सभक माग केने अनुसार कार्यक्रम योजना समावेश नहि भेलासँ आपत्ति जनौलनि। ओ सरकारक प्रतिपक्ष दलक सांसद सब कहल गेल योजना समावेश नहि केने ऊपर उपराग समेत व्यक्त कयलनि। ओ तराईक जिला में शांति सुरक्षाक व्यवस्था कमजोर रहल कहि कऽ देश के सभे क्षेत्र में शांति सुरक्षा प्रत्याभूति देव गृह मंत्रालयक ध्यान आकर्षण करौने छथि। नेपालक सांसद नवराज सिलवाल सुरक्षा संयंत्र के पुनर्संरचना कयल जेबाक बतौलनि। सुरक्षा में विकासक मूल मेरुदंड रहल कहि कऽ ओ सुरक्षा संयंत्र मजबूत राख समग्र सुरक्षा संयंत्र के पुनर्संरचना करैत राजधानी के ट्रैफिक व्यवस्था में सेहो उपयुक्त कार्ययोजना सहित के बजट विनियोजन कर सुझाव देने छथि। नेकपाक सांसद पुष्पा कुमारी कर्ण सड़क दुर्घटना कम करैत सुरक्षित सड़क यात्रा, एकीकृत ट्रैफिक व्यवस्थापन कार्यक्रम बजट नहि भेल कहि कऽ ओहि विषय के सदन के स्पष्ट कर गृह मंत्री के ओ ध्यान आकर्षण करौली। नेपाली कांग्रेसक सांसद पद्म नारायण चौधरी प्रहरी प्रशासन विकेंद्रीकरण होब नहि सकला पर प्रहरी असमंज में रहलासँ शांति सुरक्षाक अवस्था प्रभावित भेल कहि कऽ ओहि दिस सरकारक ध्यान आकर्षण ओ करौने छथि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक सांसद सब बजट विनियोजन के सरकार विभेदकारी नीति लेने आरोप लगौलक अछि। काल्हि प्रतिनिधि सभाक बैसार में प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक सांसद सब भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय अंतर्गत विनियोजित बजट आ योजना में सरकार सर्वत्र देखल जेबाक उद्देश्य से विभेद केने बतौलक अछि। नव निर्माणक सवाल में रेल मार्ग आ पानी जहाज के बात उठाबऽ वाला सरकार ग्रामीण क्षेत्र के सामान्य पूर्वाधार कार्यक्रम में सेहो उचित ध्यान पहुंचा नहि सकल कहि कऽ ओ सब आक्रोश समेत व्यक्त कयलनि। नेपाली कांग्रेसक सांसद ज्ञान कुमारी धनत्याल बड़का बड़का सपना देखौने सरकार अपन क्षेत्र में पैदल मार्ग के लेल बजट विनियोजन नहि केने कहि कऽ आपत्ति जनौलनि। तहिना सांसद संजय कुमार गौतम बजट विनियोजन में सरकार सत्ता पक्ष के सांसद के जिला आ क्षेत्र के मात्रे प्राथमिकता देने आरोप लगौने छथि। अपन जिला बद्रीया में कोनो योजना नहि पड़ल कहि कऽ सरकारक ओ ध्यान आकर्षण करौलनि। एहिसँ पहिने बजट ऊपर के परामर्श में विभागीय मंत्री अनुपस्थित रहल कहि कऽ प्रमुख प्रतिपक्षी दल विरोध कयलाक बाद प्रतिनिधि सभाक बैसार किछु बेर के लेल अवरुद्ध भेल छल। ऊर्जा, जल स्रोत तथा सिंचाई मंत्रालय, गृह आ परराष्ट्र मंत्रालय विनियोजित बजट ऊपर परामर्श चलि रहल समय गृह मंत्रीक अनुपस्थिति रहलासँ कहैत प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक सांसद सब विरोध कयलाक बाद बैसार प्रभावित भेल छल। एहि विषय में प्रमुख प्रतिपक्षी दलक सांसद सब उठौने प्रश्न में सभामुख कृष्ण बहादुर महरा मंत्री आबि रहल जानकारी करबैत आसन ग्रहण कर अनुरोध केलो पर मानला नहि मानला बाद बैसार प्रभावित भेल छल। करीब 10 मिनट के लेल बैसार स्थगित भेल छल। कप्तानगञ्ज शङ्करपुर शाखा र यो अर्को नहर तपाईको त्यहाँ तयारी छ, त्यो सुकसेना बसन्तपुर सुकसेना नहर तयारी अवस्थामा छ। बबियामा हेडवर्क्स निर्माण हुने बित्तिकै अहिले अवस्था पनि मन्त्रालयको छलफल गर्दा मन्त्रीको अनिवार्य उपस्थिति नियमावलीमा उपलब्ध छ, त्यसले गर्दा गृह मन्त्रालय, ऊर्जा, सिंचाई र जलस्रोत मन्त्रालय र परराष्ट्र मन्त्रालयसँग एहिसँ पहिने सेहो मंत्री के अनुपस्थिति में बैसार परामर्श प्रभावित भेल छल। अपन समाचार में आप किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद एसएससी परीक्षा में गंभीर त्रुटि, 2 दिन में ग्रेडिंग अंक में भिन्नता देखल गेल, त्रुटि सुधारल गेल बोर्डक दावी। जनकपुरक पेठिया बाजार अस्त व्यस्त, सड़क के दुर्दशा सरोकार वाला के ध्यान नहीं गेल। आ राजविराज मेयर के विरोध मनोमानी क रहल कह कऽ विपक्षी सब आंदोलने में उतरबाक केलक निर्णय। विश्रामक बाद समाचार में स्वागत अछि। आप समाचारक बाकी प्रसंग। माध्यमिक शिक्षा परीक्षा एसई क्लास 10 के परीक्षा फल में देखल गेल प्राविधिक त्रुटि बारे छानबीन कर शिक्षा विज्ञान तथा प्रवृत्ति मंत्रालय छानबीन समिति गठन केलक अछि। नतीजा के लऽ कऽ व्यापक आलोचना भेलाक बाद मंत्रालय शिक्षक सेवा आयोग के प्रशासकीय प्रमुख डॉक्टर तुलसी प्रसाद थपलिया के संयोजकत्व में 3 सदस्यीय छानबीन समिति गठन केलक अछि। गठित समिति में मंत्रालय कानून तथा फैसला कार्यान्वयन शाखाक उप सचिव शंभुराज रेग्मी आ इवेंट परियोजनाक उप सचिव दिनेश खनाल छथि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड परीक्षा नियंत्रण कार्यालय साने ठिमी भक्तपुर से बीतल शनिदिन प्रकाशित परीक्षा फल में प्राविधिक समस्या पहचान क समाधान कर पूर्व प्रकाशित परीक्षा फल में किछु परीक्षार्थी के मूल अभिलेख बमोजिम परीक्षा फल संशोधन भेलाक बादो उक्त नतीजा में देखल गेल त्रुटि के संबंध में अर्थात अध्ययन क प्रतिवेदन पेश करब मंत्रालय निर्देशन देलक अछि। समिति आगामी दिन में एहि प्रकार के समस्या आब नहि देबाक अवलंबन करऽ पड़बाक उपाय बारे सेहो सुझाव देत। जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 6 आ 7 में पड़यवाला मुख्य पेठिया बाजार अस्त व्यस्त बनित गेल अछि। मुदा ई बाजार क्षेत्र के व्यवस्थित कर सरोकार वाला के ध्यान अखन धरि नहीं पहुंचल अछि। एहि संबंध में देखिए एक रिपोर्ट। ई दृश्य छैक जनकपुरक सबसँ बड़का बाजार पेठिया बाजारक। ई बाजार सबसँ बड़का मात्रे नहि सबसँ पुरान सेहो छैक। अतः हफ्तामे 3 दिन अर्थात रवि, बुध आ शुक्र दिन बड़का बाजार लगै छै। मुदा एहि बाजारक व्यवस्थापन दिस सरकारवलाके ध्यान नहि पहुँचल छै। जतऽ ततऽ गन्दगिए गन्दगी, टूटल फूटल सड़क, सड़क पर थाले थाल, इहे पहिचान बनल छै अखन पेठिया बाजारक। पेठिया बाजार प्रवेश केनाइ ओतेक सहज सेहो नहि छै, किएकि एहि बाजारमे प्रवेश करऽवला ग्राहक, व्यापारी, गाड़ी सहितके पहिने थाल कादोके सामना करऽ पड़ै छै। मुख्य सड़कमे खधिया रहलासँ सामान लऽ के आयल गाड़ीके प्रवेश करऽ आ निकलऽ बहुते बेलना बेलऽ पड़ै छै। ओतबे नहि, बाजारसँ निकलल गन्दगी व्यवस्थापनक अवस्था सेहो ओहने छै। जतऽ ततऽ गन्दगिए गन्दगी। बाजार क्षेत्रक एहन अवस्था पर स्थानीयवासी, उपभोक्ता आ व्यापारी एना कऽ असंतुष्टि व्यक्त कऽ रहल अछि। पान छानि दै है, सब राति बिराति है, चौकले रहि जाइ है। अहाँके एकदम कचरा कऽ के धऽ दै बाजारके, एहिमे कोनो सुविधा नहि देले है। आइ करोड़ करोड़मे ठिका लगे है, 1 करोड़ 20 लाखमे ठिका लगे है, 1.25 करोड़मे ठिका लगे है। ठेकेदार सब अभी एहि बाजारके बच्चे सुनिके चलि जाइ है। हमसब स्थानीयवासी छियै यहाँके, अहाँके एकदम कचरा कऽ के धऽ दै है। एहि सब 2-2 सौ रुपया बटेलै एगो किनका किनका सामान सबके। सब कुछो जगह नहि देले, कुछो पार्किंग तार्किंग सुविधा कुछो नहि बाजारमे। गाड़ी घोड़ा अभी ट्रक लगाबै छी तऽ गाड़ी फँसि जाइ, ओहि दिना गाड़ी छलै गाड़ी फँसि गेल बुझलियै। तब देखियौ जे से रोड कोड़ि देलै आ ओहि जगह गड्ढा बनि गेलै, पानि सब ओहिमे जाम भऽ जाइ, बहुत दिक्कत होइ। न कस्टमर अभी, न ठेला लगाबैके जगह, न ओहि जन साइकिल लगाबैके जगह, बहुत अप्ठ्यारो भऽ रहल अछि। बीतल 20 सालसँ बाजारक अवस्थाके सुधार करऽवला निकाय जिम्मेवारी बोध नहि करैत छल, मुदा आब ओहन अवस्था नहि छै। अखन तऽ जनकपुरमे स्थानीय सरकार छै। जनकपुर उपमहानगरपालिकाके मातहतमे रहल पेठिया बाजारक दुरावस्थाके विषयमे जनप्रतिनिधि सब सेहो निरीह देखल गेल छै। ओ सब अपना सब बाजार व्यवस्थापनक लेल कोनो काज करऽ नहि सकल स्वीकार कऽ रहल छै। बाजारक जीर्णोद्धारक लेल अखन धरि कोनो योजने नहि आनने सेहो बताबि रहल छै। एहि चीजपर प्रयास करल जेतै। आब हमरा सबके नगरसभा, नगरसभामे मेस्तर थपबै, ट्रैक्टर थपबै। नगरपालिकाके स्थानीय सरकारके मेयरके इहो चीज कहबै कि जल्दसँ जल्द हरेक वार्डमे ट्रैक्टर चाही हमरा सबके। व्यवस्थापन नहि भेलै। नगरपालिकामे गेली तऽ कहलक कि मेस्तरे नहि हइ, फन्ना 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 वार्डमे चलि गेलै, चेना वार्डमे ट्रैक्टरे नहि हइ। एहि विषयमे वडा अध्यक्ष जानकी राम शाहक अपने तर्क छै। अखन एडीबी के काज चलि रहलासँ बाजारक अवस्था एहन भेल हुनक कथन अछि। जे रोड सबसँ टूटल छै तऽ ओहिके चलते जे है से आरो बाजारमे जे समस्या भऽ रहल यऽ। आब जेना ट्रक सब जे है से मतलब 10-10 चक्का ट्रक जे है से अहाँके बाजारमे घुसा दै छै, तऽ ओहि सबके चलते जे है से आरो कनिक दिक्कत भऽ रहल छै। लेकिन हमसब जे है से ई रोड सब जब क्लियर भऽ जेतै, तऽ ई रोड क्लियर भेलाके बाद ट्रक सब सेहो बाजारमे जे है से एंट्री नहि कराबऽ देबै कहिके, तेहन एगो पार्किंगके व्यवस्था, एगो ओकरा सबके एगो अनलोड लोड करऽके लेल जे है से अलग व्यवस्था जे है से उप महानगरपालिका करऽके मतलब जे है से हमसब जे है से सोच रखने छियै। पेठिया बाजार व्यवस्थापनक विषय के लऽ कऽ जनप्रतिनिधिये सब बीच खटपट देखल गेल छै। बाजार व्यवस्थापनक विषय मे बेर बेर कहलो पर कोनो प्रयास नहि केने वडा सदस्य वडा अध्यक्ष पर आरोप लगाबि रहल अछि। ध्यान तऽ देख गेल है, लेकिन कमी कमजोरी इहो भेल है। 6 नंबर 7 नंबर के अंतर्गत में पड़ल ने, ताहिके लागि अध्यक्ष के हम कते बेर प्रयासो करने छी, कहनियो छियै, लेकिन ई रूप में बैठक के रूप में नहीं कहने छी। लेकिन हाँ, एहि पर आब एहिके सचिव बहुत जल्दी सचिव कि हमरा एहि चीज पर तुरंत के तुरंत एहि पर एक्शन लियल जाए। 6 नंबर वाला और 7 नंबर वाला दुनू जते जते जनप्रतिनिधि है, एहि पर दुनू एक्शन लऽ रहल छी हमसब बहुत जल्दी। ई बाजार वडा नंबर 7 मात्रे नहि, वडा नंबर 6 में सेहो पड़ै छै। बाजारक व्यवस्थापनक विषय में वडा नंबर 6 के अध्यक्ष सेहो अपन पल्ला झाड़ि रहल छै। है ना। और रहि गेलै कि ई गन्दा फोर देखै छियै, तऽ गन्दा फोर होटलवला सब जे है चारू बगलसँ ला करके जे है से पानि ओहिमे बहेलक, सड़ल आम, सड़ल टमाटर, सड़ल तरकारी सब ओहिमे रखलक, है ना। अब रहि गेलै कि हमर काज जे है ओहिमे हम लागल छी। आइयो अभी तुरंत 1 घंटा पहले हम इंजीनियरके आदेश देलियै कि भाइ ओकर जे छै अहाँ माटी होइ तऽ माटी होइ, नहि तऽ फूटल ग्रेवलिंग होइ तऽ ओकरा जे छै अहाँ पूरा करू। अभी तुरंत जे है से नगरपालिकासँ एलियै हम, नगरपालिकामे भी 5 टिपरके ओकरा आदेश देलियै कि अहाँ 5 टिप ओहि गिरा दियौ। अपना स्तरसँ हम लागल छी। स्थानीय जनप्रतिनिधि चयन बाद आब गाम घर में विकास हैत आ वर्षों से कायम रहल अव्यवस्था के अंत हेबाक अपेक्षा जनकपुरवासी के रहल छल। मुदा जनप्रतिनिधि सभक बात आ निरीहता देख कऽ जनकपुरक विकासक काज भगवान भरोसे देखल गेल छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में धीरज कर्णक संग ध्रुव यादवक रिपोर्ट। सप्तरीक राजविराज नगरपालिकाक मेयर विरुद्ध पूर्व मेयर तथा स्थानीय तहक निर्वाचन में विभिन्न दल सँ मेयर पदक प्रत्याशी रहल सब विरोध में उतरल छथि। स्थानीय सरकार संचालन एन व्यवस्था मनपरी ढंग से कर निर्धारण तथा गंदगी व्यवस्थापन में ध्यान नहीं देने कहि कऽ ओ सब विरोध में उतरल छथि। काल्हि पूर्व मेयर गोविंद सिंह, अनीस अंसारी तथा पिछला स्थानीय तहक निर्वाचन में राजविराज नगरपालिकाक मेयर पदक कांग्रेस दिस के उम्मीदवार रहल ध्रुव देव, एमाले के उम्मीदवार सुखराम यादव, संघीय समाजवादी फोरम के उम्मीदवार भीमराज यादव तथा नया शक्ति आ नेकपाक संयुक्त उम्मीदवार रहल मीना ठाकुर सहित के उपस्थिति में बैसल बैसार से आंदोलन के विकल्प नहीं रहल निष्कर्ष सहित 4 बूंदे निर्णय आ विरोधक कार्यक्रम तय केलक अछि। बैसारक बाद संचारकर्मी सब संग बात करैत पछिला स्थानीय तह के निर्वाचन में एमालेक दिस से मेयर प्रत्याशी रहल सुखराम यादव स्थानीय सरकार संचालन 2074 के दफा 71 के उपदफा 1 बमोजिब स्थानीय तह आबऽवला आर्थिक वर्षक राजस्व आ बजेट विवरण कार्यपालिका सँ स्वीकृति कर 10 गते अखार भित्रे सभा में पेश क चुकबाक स्पष्ट कानूनी व्यवस्था रहलो पर मेयर शंभू प्रसाद यादव ई व्यवस्था के धज्जिया उड़बैत एखनो धरि ई प्रक्रिया आगा नहि बढ़ौने ओ सब बतौलक अछि। नेपाल पत्रकार महासंघ प्रदेश नंबर 2 विस्तारित बैसार 8 बुंदे निर्णय करैत संपन्न भेल अछि। बैसार से प्रदेश सरकार के मीडिया मैत्री बजट बनाबऽ मांग कयल गेल अछि। सरकारक प्रस्तुत केने बजट में मीडिया विकासक लेल कोनो शीर्षक नहि पड़ला से महासंघ एहन मांग केने अछि। महासंघ श्रमजीवी पत्रकार के राज्य तोकने न्यूनतम पारिश्रमिक आ नियुक्ति पत्र उपलब्ध कराबऽ संबंधी सभ में आग्रह कयल गेल अछि। बैसार पछिला समय में प्रदेश नंबर 2 में पत्रकार सब ऊपर ज्यादती के घटना सब बढ़ल गेल कहि कऽ गंभीर चिंता व्यक्त करैत सरकार के संचारकर्मी के सुरक्षा व्यवस्था मजबूत बनाबऽ मांग केलक अछि। बैसार सँ संगठन काज के व्यवस्थित करऽ लेल अध्यक्ष दीपेंद्र चौहानक अध्यक्षता में 7 सदस्य सचिवालय, उपाध्यक्ष केसी लामिछाने के संयोजकत्व में 7 सदस्य अनुसंधान समिति, उपाध्यक्ष रिंकू मिश्र के संयोजकत्व में 3 सदस्य महिला विभाग तथा महासचिव किरण कर्ण के संयोजकत्व में संगठन विभाग निर्माण कयल गेल अछि। सर्वोच्च अदालत मोनोरेल कंपनी के 15 दिन भीतर मोनोरेल संचालन संबंधी जवाब पेश कर आदेश देलक अछि। सर्वोच्च अदालतक न्यायाधीश ओम प्रकाश मिश्र आ पुरुषोत्तम भंडारी के काल्हि बैसल संयुक्त इजलास के बैसार से मोनोरेल कंपनी के रेल संचालन संबंधी विवरण 15 दिन भीतर पेश कर आदेश देलक अछि। मोनोरेल कंपनी पराली मोनोरेल संचालन रेल दावी केलो पर लगानी बोर्ड से एकर औपचारिक निर्णय नहीं भेल कहि कऽ सर्वोच्च अदालत एहिसँ पहिने ही ई दावी कार्यान्वयन नहीं कराबऽ अंतरिम आदेश देने छल। एहि अंतरिम आदेश के निरंतरता देबाक जेहन आदेश देल गेल सर्वोच्च अदालतक सहायक प्रवक्ता नागेंद्र कुमार कालाखेती जानकारी देलनि। तर्फबाट तारादेवी ढकाल निवेदक र विरुद्ध प्रधानमन्त्री तथा मन्त्री परिषद कार्यालय सिंहदरबार समेत भएको विपक्षी भएको रिट निवेदन पेश भएको थियो अ सम्बन्धमा र यसमा प्राप्त निर्णय मिसिल हेर्दा मिति 75/1/19 को निर्णय भएकोले विपक्षीहरूको लेख जवाब परेको वा पर्ने अवधि समाप्त भएको मितिबाट 15 दिन सरकार काठमाडौँ में मोनोरेल संचालन करबाक योजना आगा घुसकौलो पर सेहो एहि के विस्तृत अध्ययन करबाक कंपनी के छनौट प्रक्रिया के एखनो निष्कर्ष में लगाबऽ नहीं सकल गेल अछि। अपन समाचार के अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर से। मधेश आंदोलन के घायल सबके आर्थिक सहयोग उपलब्ध करबाक प्रदेश नंबर 2 मंत्री परिषद के निर्णय, घायल के प्रकृति देकर सहयोग कयल जायत। विधेयक मस्यौदा सहजीकरण समिति से 13टा विधेयक प्रदेश नंबर 2 सरकार के हस्तांतरण कयल गेल। एसएससी परीक्षा फल में गंभीर त्रुटि, 2 दिन में ग्रेडिंग अंक में भिन्नता देखल गेल, त्रुटि सुधारल गेल बोर्डक दावी। राजविराजक मेयर के विरोध मनोमानी क रहल कहि विपक्षी सब आंदोलन में उतरबाक निर्णय केलक। आ नेपाल पत्रकार महासंघ प्रदेश नंबर 2 विस्तारित बैसार 8 बुंदे निर्णय करैत संपन्न, बजट में मीडिया विकासक लेल बजट छुटियाबऽ मांग। बेस त अपन न्यूज अखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।